न गई, अब नहीं, अब नहीं गई, अब नहीं बर्दाश्त हो गई। अंगना घर अहिना छै, लिहुरनाइयो नहि हमरा होइए। बाप रे, देखियौ, ई की करै छी अहाँ? लाउ, अङ्गना घर करल हम छियै ने, आ ओहने एहन अवस्थामे पूरल समय, अहाँके तऽ आराम करऽके चाही। आँय, तऽ की हेतै माय, बाहर 3 महीना के रहै तऽ अहाँ सब काज टहल टिकोला घरके करबे करी। 6 महीना से अहाँके हम चौका बासन किछो करऽ दै छी? आ के कहलक अहाँ ओ कि निहुर निहुर के अहाँ अङ्गना बहारै छियै, कहीं जोर पड़ि जाय? जाउ, अहाँ घरमे आराम करू। लाठी हम नहि छिटते करै छी ना, हम छिटते छी, जाउ। देखते एलखिन हन खेत पथार से, असगर की भऽ कते गेलै? करथिन काम? अखन हमरा आँख ठेहुनमे दम छी कनिया, हम सब किछु कऽ सकै छी, कोनो बात नहि छै। अरे, हम बूढ़ भऽ जेबै तऽ हमर ई पोता पोती हमरा कूद कूद के चाय पियै लए देतै। अहाँ हमर पुतोह छी, अहाँ हमर सेवा सेवा करब। देहनेमे साउस नहि करतै पुतोहके, पुतोह नहि करतै साउसके, तऽ के करतै? से सब हम अबै छी, जाउ, अहाँ घरमे आराम करू गोटा, जाउ। बाप रे बाप, निनहुआ के हमर बेटा बियाह कैलिया, पुतोह घरमे बसल, आ ओहूमे कि साले भरमे खुश खबरी पोता पोती हुआ वाला छै, आ तकरा हम झाड़ू छुअ देबै, निमुरके हम अङ्गना भाड़ा देबै? ना, हम अपने छी करब। आ सुनू ना कनिया। हाँ माँ। कहलियै कि बौआ फोन केने छलैया? हाँ, कयने छलखिन, कयने छलखिन। हाँ। हाँ, कहलखिन कि जे हम पहुँच जेबै कनिए देरमे। सुनू ने, ओकरा हलुआ बड़ नीक लगै छै, नीक लगा बाहर लै छी, सोहार लै छी, आ पहिने हम हलुए बना के राख दै छियै। ओ ओकरा बच्चे से हलुआ बड़ नीक लगै छै। सूजी नहि रहै तऽ आटे घोर के, लेकिन हलुआ कऽ दियौ ओकरा लिए, भर पोख बच्चा हमर खा लै छै। जाउ, अहाँ घरमे जाउ। छोड़ि देथिन, ई हमही बना देबै। साँझ तक चलि अतै ओ, हम जल्दी जल्दी कऽ लै छी। हम जाइए ने हलुआ बनबै लए माय? ना ना ना, हम अपने कऽ लेब, हम अपने कऽ लेब, सब ठीक छै, अहाँ नहि करू। ठीक। बाप रे, एते दिन पर हमरा बेटा अबै छै एहन समयमे, होनिहारीके समयमे। ने एकटा दोसर बेटा यऽ, ने बेटी छै जे बजा लियै 4 दिन लए, 15 दिन लए बजा लितियै करऽ धरऽ लए। कि कोनो छिते नहि छै। बेटा चलि अतै छुट्टी लेके, ठीके छै, करतै अपन रहतै, हम बाहर भीतर चल। कनिया, हम अबै छी कनि देरमे, की? कतऽ जाइ छथिन माय? अबै छी, टोलमे से अबै छी कनि। ठीक छै, जल्दी आइ। ठीक छै। तते पीसम पीस छलै, तते पीसम पीस छलै, हालत खराब भऽ गेल चलैत चलैत। जाइ छी, हमर कनियाके होनहारी है, इहे महीना है कन होइके बच्चा। जाइ छै, पहुँच जेबै तब ने देखभाल करबै, डॉक्टर तर लऽ जेबै, नहि तऽ की हेतै नहि हेतै, घर पर तऽ कोइ हैयो नहि है बाप। हेतै कि नहि हेतै अङ्गनामे, देखियै। लऽ जाइ छियै लेबऽके लिए, लऽ अबै छै आ मांगऽ अबै छी तहन दै छै। कनिया छी ये ओतऽ वाली। हाँ, एगो बात कहू, कोनो सामान नहि रहै छै ककरो से जे मांग के लोग लबै छै तऽ चाक से काज भऽ जाइ छै तऽ ओकरा दियाबऽ के चाही ने। हाँ, अहाँ बेत छूटल रहे हमरा खुरपी के, आ से खुरपी हम अहाँके नहि दैत रही तऽ अहाँ लऽ लेली हमरा से, लऽ अयली, आ तकरा बाद अहाँ हमरा खुरपी घरमे रखने छियै 15 दिन से। कहू, नीक नीक करै छी अहाँ? अरे सुनत ने, टूटि गेलै ताहि दुआरे नहि दऽ एलियन, बुझलखिन? हम नवका कीन कऽ आ दऽ गे एबै माय गे। कहलखिन हन, हटिया पर से नवका कीन कऽ दऽ एबै। दोसर के सामान के हिफाजत करे नहीं जानै छियै तऽ नहि लिअ के चाही, बुझली? अरे अहाँ टूटि सबके- गेलै तऽ की करियै से, जकरो जान से हम तोड़ि देली, एना बजै छथिन से गलत ना। घर टोल के लोग तऽ अहाँके ओना किछो नहि दैया, लाथ करैया। आब हमरा बुझै लाथे करे पड़त। अहुना हमरा से के निशानी छलैया उ बेत छुट्टू खुरपी, सिराना में लेके सुतै छली तकिया तर में, से के निशानी छला। आ ओतबे नहि, हमरा पुतोह के होनियारी छै। अरे सोयरी घर में निशानी छलै। सोयरी घर में हम की रखबै खुरपी कोदारी? लोग पुरना रखै छै छलै, खंती। टुटलाहा खुरपी छलै। हाँ? ओकरा हम नवका हम कीन कऽ देबनि, तिनका कोन खराब हे, लगतै हमरा से खुरपी के कहत। हमरा खुरपी के हाँ? पुरान नहि कहू से कहै पुरान छी। नहि कहू। आइ तोड़ देलियै, पुरान कहबै, पुरान आइ चीज तोड़ छै देलियै तऽ। तऽ पुरान भऽ गेलै। टोल बरस के हाँ? हमरा के नहि की दैया सब चीज लऽ के नहि की पूरा दै चीज छै? लऽ कऽ दै छै। हमरा हमरा आला था उल्टे, बुझल? दै छला तऽ किया नहि लऽ हाँ, हमर जे कोदार तोड़ देलकै। लऽ आबै के चाही ने। से पहिले कहत ना। आ हसुआ तोड़ कोदार देलकै, तोड़ देलकै। हम नहि ककरो लै छी, कोनो धोछा धोछी अपना छी। आगे पानि ई निभाइ छथि। कोनो सैयादारी काम किछु नहि लै छियै। केना गारि पढ़ै छै, टप टप करै छै बुढ़िया, अपना ई सैयादारी भैया ढाइ छथि, बुझलखिन? बड लोल से चोरी, ऊपर से सीना जोरी, खुरपी लऽ अयलनि, खुरपी लऽ अयलनि। एखन सोचै नहि जे तोड़ के रखने छी हम घर में नुका के। घर में नुका के पचाबऽ के मन छलै ने, पचाबऽ के मन कथी छलै ने। पचा लेलियै नहि कथी कऽ के पचा लेलियै हुनका? खबरदार हमरा अंगना में अहाँ जा बारहन सूप मांगे, हम छाट के अहाँके मारि के भगा देब से ए, कहि दै छी। हिनका छोड़ि देबनि, हिनको छाटि देबनि। नहीं कहै छै कि दोनी मांग के लो दे हमरा खुरपी के धोची, दे हमरा धोची, निराशी देबो आय धोची धोची करे हरी अपने धोची छै तखन धोचिया कहै छै से हैं खुरपी मांग के ले आ, चोरनी ना कहि के घर में चोरा के तोड़ के चोरनी है धरने तो तुसिया हम क्या चोरनी रहौ ना? दोसर रहितियै हमरा लग तऽ नीक जकाँ टहराबऽ लगतियै। हुआ दहो हमरा जकाँ रहितियै दोसर के टहराबऽ लगतियै से बुझ ले तोरा मम्मी टहरा दे बुझले छोड़ देतौ हैं? चुंगली के जे भर टोला के झगड़ा लगा दे फिरे चाही नहीं जाने छौ लोग भर टोला के झगड़ा लगा दे फिरे चाही के तोरा से कम में बुझलिही ना? साल भर में या पुतो के बचला जहिया बाप सास रे पुतो बाप। में जहिया सास हाँ, पुतो में झगड़ा होता हो। झगड़ा होता त ड्रोल पड़ोस में ककरो नहीं टोकबै तोरे नीक जकाँ टंगा ए, तोरा छोड़ देबो, तोरा तोरे नीक जकाँ ससार दोसर दिन छोड़ा वाला छी बढ़िया के बुझलिही ना? तोरा की गे अखन सुता से पहिले आ उठा से पहिले 1.5 किलो दूध पिए छियै अच्छा, तोरा की बाप बुझाइ रे छौ? बाप, भीख की मांगनी बुझाइ छौ तोरा तोरा? सुता से पहिले उठ त भीख मांगनी के कोदारी से खुरपी से जियै छै भीख मांगनी के कोदारी खुरपी से जियै छै। एगो बेट बेट छुट्टा बेट बेट छुटल खुरपी ला हम पंचायत बैठा देबौ। राम मुसबात के खुरपी ल लेबही पचा लेबही तो राम मुसबात के खुरपी ल के पचा लेबही तो तोरा कहे से या तोरा कहे से तोरा कहे से तोरा कहे से भाई बा कटनी गे गे सात पुरखा के मुंह में तोरा झाड़ा फिरवा दू बार बार ना से चुनकी में तोरा सातो बार बार ना के राख दी हम धोची कही के गे निराश भागा न त हम खुरपी हमर तोड़ के राख देलक अखन तक नहीं देलक जाइ छी 10 गो लोग के तो 10 गो लोग के बैसाबै छी उठोरनिया वो वो चुंगली करा से काज नहीं चलतौ चुंगली करा से काज नहीं चलौ हमर खुरपी दे तू हमर खुरपी दे हाँ त से कह जाइ छियै फेंक देबो अंगना में जाकर फेंक देबो ओहन हम तऽ लेबे नहीं करते लाज होइ छियै तऽ लेबे नहीं करते तोरा लाज नहि लाज होइ छै तऽ लेबे नहीं करते आबै छी हैं? काका एना सुनत काका एना सुनत ने एना सुनत ना एगो खुरपी छलैया एगो खुरपी छलैया और सुनत पंचायती में छोड़े कर एगो खुरपी छलैया खुरपी छलै तऽ टूटि गेलै तऽ एगो खुरपी छलैया तऽ खराब कहलियै तला ई निराशी गेलै हम लोग एगो खुरपी हमर है हमू के केला रे काका ई भाई बा चटनी के खुरपी हमू के रामले का के पीबाड़ा घर हमरा वो ना झाड़ कर बाबू सुनत ना खुरपी ला ई बहुत पता बुढ़वा का कटारा ना पंचायती में आगा आगा भाई सही अखन केहन अच्छा। छी से देखिन ओकरो गरियाबै छी। हमारा लऽ ले गे चप्पल। गे हम तऽ ओहने छी सबसँ आ घर घर सँ गाँव के बाहर। टहने छी बुझलियै? ओहने छी चल आ जो, घर गाँव के चल, टहने चुपचाप, छी नहि तऽ धरिया हाँ? बेटा आ घर तोरा देबौ। जकाँ हमरा टका गे हम तोरा घर हम तोरा घर तोरा छोड़ हम तोरा नहि छोड़बौ हमरा टका बे तू छोड़ दिया छोड़ दिया छोड़ देबो तोरा हमर खुरपी तोड़बे हमर खुरपी तोड़बे हमर खुरपी एगो खुरपी ला पंचायती करवा देबो एगो खुरपी ला पंचायती करा देबो तो देख तू तो देख तू तू देख पहिले निर्लाज जी कहाँ के रहता लाज तऽ गाँव में तऽ कोई तऽ पानि देबे ने कहोगे अच्छा तू निर्लाज जी बेशर्मी कहाँ के रहता लाज शरम धो कऽ पिता छी काज कर ले निर्लाज जी आयल ततेक डर लग जे हकमि गेली पूरा ई केहन कंकाल नहि छै से ना और हरबे सखिए ने के कनी कनी दर्द कुछ कह नहीं होइए की करिए सासु तऽ हमर असगरमे छै भरि दिन खेते बने खटैत रहै छै केना कऽ कहिए एक रत्ती कहि देबै जे हमरा दर्द होइए हमरासँ तऽ बेसी हमर साउसे लगतै हकलैया पीटै छै तेँ नहि कहै छियै आ भरहरबासँ देह लगा लगा मारै छी के लगैए डाँड़ पेट एक भेल जाइए लगे लगे आह बाप रे आबि गेलियै गोर लगै छी खूब नीके रह बढ़िआँ छियै हम तऽ बढ़िआँ छी अहाँ बढ़िआँ छी हँ हम बड़ नीक छी आई बौआ केहन है बौआ बड़ नीक छै, अहाँके इंतजार करै छलै बौआ। अरे ताहि दुआरे तऽ हम एलियै। जहिना माय हमरा फोन केलकै तहिना भागल भागल एलियै। देखै छियै कपड़ा नहि लेलियै, कनि मनि कपड़ा सामान सब लेलियै हन। हाँ। बिस्कुट चॉकलेट सब, आ ओनाहिते भागल भागल एलियै हन। अच्छा, आ बच्चा लए खेलौना नहि लऽ कऽ एलियै? अरे लेबै ने, पहिले हुअ तऽ दियौ। एक पर एक झूला लेबै, गुड़िया लेबै, मोटरसाइकिल लेबै। अच्छा। बच्चा वाला छोटका छोटका गाड़ी सब लेबै। माय कतऽ गेलै? माय ने नजर में आ रहल है। सुनू ने, कनहु गेलखिन हन माय, कहलखिन आबै छी ओकरा लग से, चुगलैया काकी लग से खुरपी आने। फेर चुगलैया काकी तर माय जाय लगलै? कथी होइ है? नहि किछु, रुकू अहाँ बैठू, हम पानि दै छी अहाँ। एह, अहाँके लिए पानि। सुनू ने, अहाँ आराम करू। आनि दै छी पानि। नहि नहि नहि, नौवा महीना चलि रहल है आ डॉक्टर कहने छलखिन कि मतलब 2 दिन के बाद या 2 दिन से पहिले भऽ जेतै। अहाँ रुकू, हम अपने पानि पी लै छी। सुनू ने। हाँ बोलो ने। दर्द उर्द होइए की? हाँ। तऽ चलू ने डॉक्टर तर हम लेने चलै छी। नहीं नहीं, हम अखन नहीं जब डॉक्टर लगन। सुनू ने, हम माइक के बजेने आबै छी, अहाँ एते रुकू। देखियौ सुनू ने, अहाँ के हम पानि आनि दै छी, हाथ पैर धो लू अहाँ। हम खाना खा हाथ लू। पैर कुछो नहीं धो, हम कुछो नहीं खाब। हम माइक के बजेने आबै छी, कहीं नहीं, होय नहीं। वाला होते बच्चा तऽ फेर माय रहते तब ने देखते सुनते। हम अकेले मर्द भऽ के केना कथी करबै तऽ? देखियौ सुनू ने, ई बैग उठा कऽ घर कऽ दियौ कनि। हम धऽ दै छियै बेग, हम माइक के बजेने आबै छी, रुकू। पहिले अहाँ हाथ पैर धो कऽ खा लू ने। नहीं, बाप रे, आह, दर्द से तऽ लगे बेचैन। सुनू ने। हाँ बोलो ने। दर्द सही में होई है? हाँ होइ छै कनि कनि दर्द। रुकू रुकू, हम माइक के बजेने आबै छियै। मान लो जे डॉक्टर तऽ चाहे माइए ने बुझते, बूढ़ बुजुर्ग है तऽ उहे ने जानते की है नहीं है। छोड़ू ना, एखन नहि किछु हमरा हेतै, पहिले अहाँ खा लिअ। खाना हम बाद में खेबै, खाना हम खेबै। आ माय के दौड़ल गेलियै, दौड़ल बजेने आबै छी, खा रुकू। लिअ ने। बाप रे बाप, दर्द तऽ हमरा बढ़ल जाइ छै, तैयो कहलियै खा लीते रह, कहीं किछु हमरा भऽ जेतै। होनहारी तऽ सब परेशान ओएहमे भऽ जेतै, कोइ नहि खेलकै पीलकै। आह आह, बाप रे, आह बाप रे, तखन से कहुना कहुना के दर्द के हम बर्दाश्त केलियो, आब नहि होइए गे मैं, दर्द बढ़ल जाइ छौ गे, बाप रे बाप रे। ओ नहीं, अब नहीं, अब नहीं कि मैं। मैं गई, अब नहीं, अब नहीं गई, मैं गई, अब नहीं बर्दाश्त हो गई। मैं गई, और नहीं गए। गेलै हमर माय से नहि जान। बुढ़िया सब दिन अगने अगने बौआइत रहे। देखै छियै कहीं चुगली काकी यहाँ होते। चुगली काकी, ये चुगली काकी। की भेल, के छी? कहली हमर माय आयल है। नहि, माय नहि एलै। माय तऽ देखै छियै हमरा से लड़ि कऽ गेलै। देखियौ सुनू ने कहू, काकी। के? कनि चलू ने हमरा अंगना, कनि हमर कनिया के दर्द होइ है, 9वां महीना है ना, तऽ डॉक्टर कहने छलै 2 दिन पहिले या 2 दिन बाद भऽ जेतै। कनि कनि देखियौ ने हमर कनिया के अहाँ दर्द। जाय लए कहै छियै, माय जे ओतेक लड़ि कऽ गेलै तऽ हम केना जाब? अखन ओतऽ लड़ाइ ठानि लेतै अहाँके माय, केना सुनू जाइ ने छियै? जनी जाति के तऽ लड़ाइ जनी मारी। जाति अहीं सब ने बुझबै, हम मर्द सब की जान गेलै केना की होइ ने। कनि चलू ने, दर्दे छटपटाइ हमर कनिया के नाम, चलू ने। ठीक छै, चलू। अहाँ हमरा कहै छी तऽ हम तऽ जाइ छी, लेकिन हमरा से बुढ़िया फेर लड़त तऽ वहाँ अरे जाब। कैला लड़ते? केकरा के ने देहिए सुन ने, देहिए अथी में ने सब ई कुछ तऽ करे। बुझै छियै बौआ, लेकिन आँय? केहन अहाँके माय एखन कोन बेइज्जती कऽ कऽ हमरा से एगो खुरपी टूटि गेल, टुटलाहा देने रहै, ओकर जे बेट टूटि गेलै हमरा से, ताहि खातिर कहलियै नवका कीन कऽ दऽ एबनि, से एक से गारि शराब पता से किन कोन लड़ाइ कऽ कऽ नहि गेलथि हँ, बुझल की बुझलियै? एहन त्रिलोकी नाथ अहाँके माछ है। देखू छोड़ू, आब जे भेलै से भेलै। कनि चलू जल्दी, हमरा कनिया के कनि देख लेबै। ठीक छै, चलू। चल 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 चल। गे मैं गे, मेरे अब नहीं, मैं गए। देखियो ने, देखियो ने, देखियो ने, देखा देखियो दर्द छटपटाइ। खराब भऽ गेल है। देखियो ने, देखियो ने, अहीं सब बुझबै ना की केना है नहीं है का। ये माय में पूरा दाँत, कनिया, ई तऽ दाँत सब बेचैन भेल छै। ये माय गए। हमर माय कतऽ चल गेलै से ने, बुढ़िया के ने दीप ले से घुरै है। हमरा ई मोबाइल घुरे जब बुझियो एहन। अरे कनि गरम पानियो सब करियो ने, अनका घर में आन चीज देखल रहै छै, कतऽ की छै नहि छै, से से पहिले कहू नहि। देखियो हम तऽ पानी केतना से गरम करी। देखियौ ने, कनि गैस पर गरम पानी कऽ कऽ लाउ ने। कनिया, कनिया, होश करू, कनिया, होश करू। अब नहीं, अब नहीं बचो। बचाउ, दाँत पर दाँत बैठाउ कनिया, दाँत हमरा दांत बैठाओ। लाओ ना यौ जल्दी से। बेर भऽ गेलै, हमर बेटा चलि आयल। कन्या, अरे होश करू ना। यौ कतऽ गेलियै यौ? आउ ना यौ। देखियौ अंगना में केओ नहि छै, हमरा तऽ किछु नहि फुराइया। सास केहन छै अहाँके? जा जा जा, की भेलै? अहाँ छोड़ू, अहाँ छोड़ू। दर्द करैया देख। अहाँ छोड़ू। की भेल के दर्द उठि गेलै? उठो तऽ, कपड़ा लाबत ना घरसँ। लाबै छी, लाबै छी। कपड़ा लाबत, कपड़ा लाबत। गरम पानी करे ला बौआ गेलन से गरम पानी करे छै। कनिया, पेट सीधा करू ना। बुझल छलै। लिया गरम पानी। देख तू कता अगने अगने बौआल घुरै छी। दियौ ना यौ, पानी ले ना, पानी ले। ले गरम पानी, गरम पानी लिए। रे जान, ओतऽ चलि गेलियै। या कनिया, ये धरू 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 तऽ। देख, फटले जाजिम लेलकै। की करबही? रह दही, रह दही कहू ना। हाँ हाँ, पकड़ू, लाउ लाउ, पकड़ै छी। पैसा के पकड़त ना। देखियौ ये, देखियौ ने ये दान बंदा पैसा है ना। बाप रे बाप रे, बौआ नहीं हो जी तऽ ले चलो हॉस्पिटले में रे। नहीं नहीं, हॉस्पिटल के जरूरी नहीं पड़तन काकी। दाँत पर दाँत भऽ जेतै, पैसा, भऽ दाँत पर दाँत जेतै। पैसा। कनिया का दाँत पर एके दाँत बेर, पैसा। एके बेर कनिया। दाँत पर दाँत पैसा ना, दाँत पर दाँत पैसा। अरे दाँत भऽ पर दाँत गेलै, पैसा। भऽ गेलै। दम धरू, दम धरू, दम धरू, दम धरू। ये ये पोता भेलै कि पोती? के देखाउ ने हमरा। पोता भेलै। जब गे गे, हमरा पोता भेलै गे। बाप रे बा, हे दाता दिनकर सुन लेल हो, हमरा मंगला बेटा से एकटा पोता भऽ गेलै। की भेलै माय गे? बड़ खुश छी। बेटा भेलै हमरा? बेटा। बड़ खुश छी, बड़ खुश छी। गरम पानी आर दही ना पियला, दवाई उवाई पियला नहीं डॉक्टर देबै। बजे ना यौ। ना आब नहीं, आब नहीं डॉक्टर। रादी देबै, आसमानी देबै, नीक जकाँ दूध हरदी देबै। ये हमर कनिया देखी ना, ठीक है कि नहीं, बाजे है कि ठीक छै, नहीं? ठीक। देखी ना, बाजे है कि नहीं? ठीक छै। कन्या, सुनू ना, बेटा भेला, हम दाइ बनि गेलियै, हमरा पोता भेलै। बाप रे, हम बड़ खुश। ला ना गे, हम बाप बाप भऽ रे गेलियै। बाप। हमरा गोदी में लाओ ना ये। रुक, 56 करोड़ देवता के कहने छलियै, कल देखिए जाओ एगो छोड़ा के मुँह के एगो पर बेटा गेल। से हमरा पोता भऽ जातो बाप रे तऽ लाले साड़ी पर बतासा सवा रुपया के चढ़ाब के माय आब गे। भोज भात करथुन। कनिया होश में छन, जाबो कनिया के। सेम टू सेम छोरा हमरे पर गेल है कल, देखियौ ना। बौआ रे मंगला। हाँ। आई बाबू जिंदा रहतिए तऽ खुशी से लंगटे नचतिए बेचारा, जब जानतिए कि पोता भेला ता। तऽ की करथिन, भगवान के हुनका देखै के नहीं रहै तऽ की करथिन, से भगवान लऽ कऽ चलि गेल। ई छथिन ना, ई आशीर्वाद दथुन, बुझलखिन? हम तऽ चिन्ते। हाँ, जे जुग जुग वएह बच्चा जीतन, ओहिसँ वंश बढ़तन। धोतिया आँय, सब एकटा खा मुर्गा सब गेलै। भेलन ना, सुख से नहीं कहत। भोगत। मैं जे बात बीत गेल ओकरा छोड़ ना, अभी जे लेते अरे ना, खुशी के अभी बात तऽ कर ना। कनिया के मैं बाबू। ये मैं बेटा भेलन का धूमधाम से हम छठियार मनेबै, बुझली? बौआ। आ मछली भात के भोज करबै, सबके पूरा गांव सब सब किछु करबै, सब किछु करबै, डीजे रखबै आ एके पैर पर चेंगू पर नचबै, सबके खियाबै, लेकिन एहि धोची के नहि खियाबै। डीजे रखबै रे बौआ 5000 60,000 में आ चेंगुरे पर नचबै। पोता के भेलै या हमरा, सबके खियाबै इस रंगापुर के, लेकिन एहि धोची के नहि खियाबै। हमरा बेटा के सात खुंडी केले रहे। केना गेली हन ये तू भोज पगला गेली कि बता ना भऽ गेली? रे बौआ रे, तोरा सात खुंडी केने रहौ ई धोची। हम तऽ एकरा कहलियै हम कि नहि खुआ जाब, हम नहि जाब अहाँ अंगना, अहाँके माय एहन अछि, देखै छी कखन ए, पेट जमै उ छठियार के भोज नहीं नसीब में रह गेल होतिया। से कहू ना। गे, ए छठिया, पोता खेला रे, पोता खेला रे, ला हम रख, बाप रे बाप। अखनो जे हमरा से लड़ै छी, से हमरे आसरा भेलै, बुझलियै? करल धरल भऽ गेलै तऽ के की बजल करै छी कहिया हमरा, एकरा? बुझलियै? जे हम बजलियै। अखन जे नहि रहती तऽ पुतोहु बचबो नहि करैत। जे हमरा जकाँ, हमरा जकाँ तऽ कोइ नहि। देखी देही नेही में हमरा केकरा जकाँ के ने कोइ सहारा नहि होइया छै। आ एकरा आँय? समय पर बजलियै, समय पर एलै तब ने भेलै काम। करल एना धरल जे भऽ करबी गेलै, तऽ उल्टे बात हमरा चलतै। झांग बान्है आँय? झांग बान्है छथि। देखी बाप रे, सबके खुएबै, पड़ै है। अहाँ चिंता नहि करू। मरल पड़ल रहत कोइ तऽ घूर कऽ ने कोइ ताकत। रे बचतै तऽ खतै, हाँ। कहै छै बचे तऽ खाइ न तऽ अच्छा, पछताइ। नहीं, हम एहन भोज खा ले बैठल रहै छी, हमरा पेट नहि जरल, अपने घर में हम खा लेब। हम जाइ छी बौआ। नहि, हम खियाब, सबके कहबै। नहीं नहीं, हम जाइ छी। हाँ, जा। आ माय के भोज के खायत? कोइ नहि खायत। न्योत नहि दे, बच्चा सब भोज दे। कुत्ता भूको नहीं, हम एहन भोज खाइ छी। रे चुप, एते हमरा तोरा हमरा पुतोह के सरापै छली, एकटा हमरा भेट, हमरा दिल में दर्द नहीं होइया। ये तो- सुन ना, बचतै भोज में से तऽ कनि एक थारी पठा देबै ना तऽ निमंत्रण हम नहीं दिए वाला छी। आ पोता के ला। बाप रे बाप। देखी मैं बौआ, तू एकरा ओकरा देख। सबके बात में नहीं आ। ओ केतबो शराब देतै ओइसे कथी? ओ चमार के पैसा अगर गाय मारि जेतै तऽ गाय पोसनाइए लोग छोड़ देतै। हाँ ठीक है। ओनाहिते कहबै। शराब दैते दै। खुशी हमरा घर में अली तऽ भोज के खुअतै। हाँ। सुन ना, कम से कम हम लाजो तऽ हाट लगतै। जाइ छियो। हाँ। 2 किलो आदि, अछमानी, गुड़ सब गुड़ किछु लऽ लऽ लिहे। लेबै, जमाइन 2 किलो लऽ लेबै। मंगरैल लऽ लिहे। आ एते खियेबै। सुन ना। सुन ना, जो कहिया ओकरा ए, कथी कहै छै, उ जन जे छै, ओकरा कहिया 2 लीटर के दूध बढ़ा देतै की। हाँ, आइ दूध हरदी देबै नीक जकाँ खिया पिया के दे बान्हि देबै। बाप रे, हमर पोता भेलै के दे हम खुशी के। ठीक है, जल्दी जो हाथ जो, चलू कनिया अंदर चलू। ठीक छै, हम अबै छियौ की। हाँ हाँ, चलू अंदर, अहाँ रेस्ट करू, नहीं तऽ हवा बहै है। 6 दिन घरे में रहब, चलू, जब तक छठियार होतै।